हम मिथिला के बेटी अहाँ सबके माटी मिथिला के यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत कर रहल छी। आशा छै कि अहाँ सब हमर चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करब। मिथिला क्षेत्रक सांस्कृतिक इतिहास अत्यंत समृद्ध आ विशिष्ट अछि। ई क्षेत्र अपन धार्मिक, साहित्यिक, कलात्मक आ सामाजिक परंपराक लेल प्रसिद्ध अछि। मिथिलाक सांस्कृतिक विशिष्टता निम्नलिखित आधार पर व्याख्या कयल जा सकैत अछि। श्रान धार्मिक आध्यात्मिक परंपरा। जनकपुर रामायण काल मे जनकपुर मिथिलाक राजधानी छल, जाहिठाम सीता जन्म लेली। ई क्षेत्र वैदिक आ पौराणिक कथा सभक केंद्र रहल अछि। विद्यापति आ उगना महादेव विद्यापतिक भक्ति गीत मिथिलाक धार्मिक आ आध्यात्मिक भावना केँ दर्शबैत अछि। पावन नदिया गंगा, कोसी, गंडक, कमला आ बागमती नदीक धार्मिक महत्व अछि। जलक उपयोग तर्पण, स्नान आ पूजाक लेल होइत अछि। भाषा मैथिली भाषा मिथिलाक प्रमुख भाषा मैथिली अछि, जे आधुनिक भारतक दो अनुसूचित भाषा मे सँ एक एक अछि। विद्यापतिक गीत आ मैथिली साहित्यक स्वर्णिम काल के दर्शबैत अछि। तिरहुत लिपि प्राचीन समय मे ई लिपि मैथिली प्राचीन समय मे उपयोग कयल जाय संस्कृति। मधुबनी पेंटिंग मधुबनी पेंटिंग मिथिलाक विशेष प्रकारक लोक कला जे विश्व प्रसिद्ध अछि। ई ई पेंटिंग वैवाहिक अवसर, पूजा पाठ आ अन्य मांगलिक अवसर मे बनाओल जाइत अछि। संगीत आ नृत्य मैथिली लोकगीत, सोहर, विवाह गीत, झूमर आ नृत्य मिथिलाक संस्कृति केँ सजाबैत अछि। फार सामाजिक संरचना आ परंपरा पंचकन्या आ विवाह परंपरा मिथिलाक विवाह विधि हर विवाह धार्मिक आ सामाजिक दृष्टिकोण सँ अद्वितीय अछि। मधुश्रावणी पर्व नवविवाहित महिलाक लेल ई पर्व विशिष्ट अछि, जे पौराणिक कथाक सुनब आ प्रकृतिक संग संवाद पर आधारित अछि। वेशभूषा आ भोजन पहनावा मिथिलाक महिला सभक पहिरन मे पाग, धोती आ साड़ी प्रसिद्ध अछि। मिथिलाक भोजन सांस्कृतिक वैभवक हिस्सा अछि, जाहि मे दही चूड़ा, मखाना, तरुआ पिठा विशेष अछि। उत्सव आ पर्व सूर्य उपासनाक ई पर्व मिथिलाक सबसे पैघ आ पवित्र उत्सव अछि। झूलनोत्सव आ सीतामढ़ी परिक्रमा मिथिलाक पारंपरिक पर्व धार्मिक आ सांस्कृतिक रूप सँ लोकक जीवन सँ जुड़ल अछि। मिथिला अपन सांस्कृतिक इतिहास आ परंपरा द्वारा सदिखन विश्वक ध्यान आकर्षित करैत अछि। एहि क्षेत्रक कला, भाषा, धर्म आ परंपरा भारतक समृद्ध सांस्कृतिक विरासतक मुख्य भाग थिक।